तोरा नहि बुझाइ छौ तोरा पास से कहै छियौ कि चलि जो चलि जो तोरा नहि बुझाइ छौ चलो न माय तू जब तक रहबे अहिना हम रहि जायब हाँ बिना पोता पोती के मुँहे देखने हमरा की कहै छै कहबै पुतोह के तोरा संगे जकर जकर बियाह भेलै छौड़ा सबके साले साले अरसाइन बरसाइन तीन तीन टा धिया पुता भेलै 4 साल में एहि मौगिया के धिया पुता किछु नहि होइ छौ की करबही तो हाँ आब की करबै एकरा तऽ? माथ पर नेने घुमैत रहबे माथ पर जे भगवान ऊपर वाला जे देलकै से ठीके ने देलकै कथी देलकै जे जोड़ी बना देलकै ओ जोड़ी के आब तोड़ देबै हम के जोड़ी लेके चटैत रहबे सुन न बौआ रे काली मौसी के कहलियै या जे एगो नीक लड़की देख आ बिस्कोसिया के दोसर बियाह कऽ दै छै दोसर बियाह कऽ देबो साले भरमे भर कोराके बेटा बेटी भऽ जेतौ ना हम एहन काम ना करै छी छोड़ छोड़ एहन काम ना करै छी जे जे है जे ठीके है जहिया देखल जेतै या देखल जेतै ऊपर वाला तकतै तऽ जरूर होतै धिया पुता देखी कोन कते साल भेल हमे बियाह के ताकऽ के रहितियै तऽ 4 साल भऽ गेलै आँ 4 सालमे भगवान तकले रहितथिन बझिनिया छौ एकरा से धिया पुता नहि हुआ वाला छौ एकरा से कुलवंश नहि चलतौ बौआ तो बियाह कर ला तैयार भऽ जो तू अखन कह हम मंदिरे में बियाह कऽ देबौ हैं लोग कुल वंश चलावे ला तऽ तीन तीन चार चार टा बियाह करै तू छै रे पागल छै तोरा बात हैं? पर हम न चलब एगो हियाँ सम्हाल न रहल या दूसरा हम बियाह करब रे सम्हारा के की गप छी अकरा भागो आ बियाह कऽ के दोसर के आना केना नहीं धिया पुता केना होइ भगतै छै। उ केना भगतै उ ओकर बाप माय न है तो जहने छोड़बही ई अपन रास्ता धऽ लेतै बुझले आ की की पता वो बियाह करवा न धिया पुता ओकरो से तब तोरा कहने नहीं होतै हमरा पूरा मन होइया कि तोरा दोसर जगह बियाह करबो बौआ के सुने में कते नीक है हम की जाने गेले ना होतै ओ में डॉक्टर सबके रिपोर्ट बलिए तो हुनके में कमी है बुझले भेलै ना ओकरे में कमी छी ना तो बियाह कऽ लेबा ने बाबू रे तोरा साले भर में धिया पुता भऽ जेतौ हम जनै छी कियाकि खराबी तऽ धोचिया में छी हाँ तो चलि जेतै तो तैयार हो ने एक बेर रे सोच के बतबौ तोरा देखी तऽ की एकरा धोछिया जमल कऽ देने छै एकोटा बात हमर मानऽ ला तैयार नहि रहै छै लेकिन हमहूँ पोता पोती खेलाइए के रहबै की भेल माँ? एम्हर आ तोहर तऽ मुँहो देखऽमे हमरा पापे लगैया की भेल भोर एना देखू बोलै साँझ देखू दुपहर देखू बाँझे के मुँह देखू बाँझे के मुँह देखू एहन आँय? बात किया कहै छी किया नहि कहियौ तू होरिला के माय तऽ नहि छही आँय बेटा बेटी तऽ नहि जन्मा ले ह तू तऽ बाजन किया आँय? कहै छी अहाँ हमरा बेटा के संगे जे छौड़ा सबके बियाह भेलै ये 4 साल में दू दू तीन तीन टा धिया पुता भेलै आ तोरा तऽ डॉक्टर कहिए देलकौ कि आब धिया पुता नहि हुअ वाला छौ तोरा आँय तऽ चलि जो ने महतारी माथ पर बैसल रहिए माय बाप के माथ पर बैसल रहिए ओहिना दिन कटि जतौ तोहर जब धिया पुता नहि होतौ तऽ कोन मनसा पुछतौ तोरा किया हम नैहरा जेबै आँय तऽ नैहरा नहि जेबै तऽ हमर कुलवंश नहि चलऽ देबै तू डॉक्टर कहलकै तऽ हाँ? आइ आइ नहि कल बाल बच्चा होबे करतै भगवान देबे करतै डॉक्टर से ए कहै से नहि डॉक्टर होइ जब छै। कहि देलकौ कि तू बाँझ छे तोरा धिया पुता नहीं हुआ वाला छ डॉक्टर के कहै से तऽ कुछ आशा नहि। लगेले छै बगुला जकी पोठा माछ पर एहि जन्म में नहीं बझनिया तोरा धिया पुता होय वाला छ होय वाला छौ आ न हमरा ई घर के कुल चिराग अथी भोगा वाला भेटतै अहाँ देखते रहबै एक दिन नहि तऽ एक दिन होबे करतै भगवान हमरा देबे आशा नहीं लगाबा के य सुन तो चलि जो मोटा चोटा उठो आ चलि जो एतऽ से नैहरा चाहे जतऽ जाय मन हो तुम ओतऽ चलि जइहे हम बेटाके दोसर बियाह करब ठीक छौ केना कऽ लै छै अहाँ दोसर बियाह देखै छी कथी देखै छी हम भी केना कऽ लै छै दोसर बियाह ए तऽ तू एना नहि मानबे एना ई घरसँ नहि निकलबे तो की हाँ? केना कथी लागि कल जे हमरो सबके साल से दू साल भेलै बियाह के आ एकटा बेटा भऽ गेलै बियाह कऽ के हम भी आयल छी तऽ बियाह कऽ के आयल छै धरि के तऽ नहि लोग आयल छै, बियाह तऽ कऽ के चलि लबै छै जइहे। जे हमरा धिया पुता होय हमरा कुलवंश के चिराग हुए कि बझनिया के लेके बैसल रहब बझनिया के लेके बैसल रहब तोरा पेट पर पेट भर खाए ला दियौ लहंगा साड़ी दियौ पहिने लागे धोसिया जमो निकाल निकाल एतऽ से जुबान लड़बै छ कहि दै छियौ हम जाइ छियौ खेत में मोटा चोटा बान्ह आ छौड़ा के आबे से पहिले निकल जो न तऽ सब दिन के बच्चे टकराबऽ लगबू नीक जकाँ नीक जकाँ तोरा टकराबू नीक जकाँ घेट धरबो मुड़ै जकाँ तोरा लगबू बुझले निकल जाइए भले आदमी जकाँ एक बाप के बेटी छै तऽ अबै छियौ हिनका कहले हम चल जाइ एने छलखिन चाची नहि गेलियै हमरा नहि बुझाइए आबै लए दीदी अहीं ओतऽ जाइ छलियै की काम से कहू ने काम की रहतै कहलियै की हँ केकरा नहि शौक श्रद्धा होइ छै की आँय? अहूँ बेटा बियाहली बेटी बियाहली सब अपना अपना जगह पर यऽ ने घर पर के अहाँके पोता भेल हमरे बेटाके संगे संगे अहाँके बेटाके बियाह भेल तऽ हम हमर बेटा तऽ बियाहो करऽ वाला नहि रहै कऽ देलियै 4 साल बियाहके भेल बुझलियै धिया पुता नहि होइ छै आ डॉक्टरबा कहि देलकै कि नहि एकरा धिया पुता नहि होती मौगियाके। तऽ कथी कहऽ तऽ चाहै कहलियै छी? कि जे बहिनोके हम फोन केलियै ने, छौड़ा तऽ तैयारे नहि छै। कहलियै कि जे एगो लड़की कोनो है तऽ बताउ, छौड़ाके दोसर बियाह कर छै। आब एकटा बेटा छै हमरा, कुल वंशके चिराग नहि होतै तऽ की हेतै से कहियौ। अरे, तऽ दोसर बियाह केना करबै जहन कनिया छेबे आब एकरा करै, से धिये कहू। पुता नहि होइ छै तऽ हम की करियै? एकरा लऽ के की होतै आँय? तऽ ई बात जे कहै छियै तऽ देखियौ, जे लड़कीके शादी नहि भेल हेतै से कोन ओ लड़की तऽ नहि शादी करत। ओकर माय बाप तऽ एहन नहि हेतै जे दो तीन लड़का करतै। से पहिले कहू तऽ जेहने अहाँके दूती बेटा केना अछि भेलै? ना धिया पुता भेल छै ना किछो। एकरा तऽ सोचले छियै कि माय बाप घर भेज देबै, तऽ दूती केना भेलै? अरे कतबो- धिया पुता रहै छै तब दूती भेलै दीदी। सुनू, कतबो भेज देबै अहाँ, लेकिन ओकर एक बेर बियाह भऽ गेलै तऽ ओ दोतिए कहेतै। कनिया रहै नहि रहै ओकर मतलब नहि छै, बुझलियै? अहाँ अपना दिमागमे सोचियौ जे दोती भेलै कि नहि भेलै, तऽ ओहने लड़की ने खोजबै तऽ कोनो तऽ एहन अहाँके दोती कहऽ के मतलब कि बाल बच्चेदार कोनो मौगी छौरी होतै तकरा से हमरा बेटा के बियाह हो जाए? हाँ, अहाँके तऽ आओर कोनो बात कथी? कहै छी ने दीदी, तऽ हमरा बुझाइए जे अहाँके टीस मारऽ लगैया। हमरा किया टीस मार दे? अहाँ चाहबे नहि करै छी। देखू, अहाँ चाहबे नहि करै। टीस मारैया तऽ दोसर के कहै छी। अहाँ चाहबे नहि करै छी जे हमरा बिस्कोसिया के बियाह हो। हम किया हाँ? चाहब? अहाँ तऽ चाहै छी कि निपुतर के जगह भऽ ए, जाए। अहाँ अपने जे हम सब चाहै आब छी, खमराज बुझलियै भऽ ने? जे अपने चाहै छी एगो घर हो जाए तकरा भगाबऽ चाहै जे छी। बिस्कोसिया के आओर बियाह भऽ मारे जेतै। लड़की चाहै छी जे हम घर में बैठाबी, से नहि बैठत, बुझलियै? धिया पुता नहि होतै तऽ दोसर के तेसरो बियाह करबै तेसरो बेटा बियाह। के। तऽ 10टा हाँ? करू ने, लोक के पूछ कोन देलियै जरूरी छै? लड़की ला तऽ दूती लड़की देखाबऽ लागल। देखू तऽ, लड़की। हमरा बेटा के दूती नहि। दूती छौड़ी मौगी से बियाह होय? नहि नहि। हाँ? बरस से है जकर बियाह नहि भेल होय, बारहे बरस के होय, तकरा देखबै से केना बियाह कऽ लै छियै। बुझलियै? अहाँ तऽ चाहै छियै ओकर बियाह नहि होय, निपुतर के जगह रहतै ताकि बगैर उपजा उपजा खाय। बुझलियै? डरते डरते तबाह तबाह रहै छी हम। देखी जे तोरा की भेलौ? कथी के तू रोदना पसार रहल छे? आय। आके मारते गाड़ी बात है हमारे, कुछ कही के नहीं, जियल मुश्किल कर देले आके माई। के मार गेलो? के मार, के मार गे? के मार गेले गे? नहीं, हम नहीं गेल मार पीट के। एक तऽ एम्हर टेंशन है आ तऽ उन्हें हमर मतारी के अलगे टेंशन है। रे, धिया पुता न होइ छै तऽ हम की करबै, अहाँ की करबै? तो माई के ना समझेबे? हम तऽ समझेबे करै छियै। अहाँ तऽ देखबे करै छियै सामनेमे। अहाँके समझैली कई दिना, बाते न समझै छै। ओकरा पोता पोती ला लसला लगल है, असला लागल है। फुराय न दैया हमरा। की कर, अहाँके केना हम छोड़ब? नहि कानू। अरे, केतबो कुछो करतै, बुझलियै, ओनाहिते सास होइ छै सबके। सास पुतोहमे एनाहिते होइ छै। केनाहितो छियै तऽ अहाँ हमर कनियाँ छी ने, अहाँके हम केना छोड़ि सकै छी? नहि टेंशन लिअ। ओनाहिते दूगो गाड़ी देतै, बात देतै, सहू। दुख पड़लै हन ने तऽ की करबै, भोगे पड़तै। जहिया ऊपरवलाके देन रहतै वएह होतै तऽ होतै, आ नहि होतै तऽ दुनूके बुझबै नि पुतरे छी। छोड़ू। कितने दिन सही है, कितने दिन गाड़ी बात सुनिए, मार खाइए। अच्छा, आइ आबे दे बुढ़ियाके। तऽ यानी अहाँके कहैके मतलब अहाँके रोज गाड़ी बात दैया? नहीं। आबे दे बुढ़ियाके। फैसले आइ कहले छै। तू कहेला की चाहै छै? माने बाजी पुतहु हो तऽ तू रखबे एकरा आ कि भगा देबे, से कह। अपना हाथ में है, ये तो भगवान के हाथ में ना है। अच्छा, चुप चुप, जो घरे जो, घरे जो, हम आ रहल छी। जे दूती दूती छौड़ी मौगी से हमरा बेटा के बियाह भऽ जाए? नहि, हमरा लड़की सब बियाह है ना। नहि, जे 16 साल के होय तकरा से। अपना पोता पोती भऽ गेल तऽ बड़ रानी बनि गेल। नहि? बड़ रानी बनि अति गेल। देहरानी बनि गेल। भगवान ओ लड़की ला की कहि देली? जोड़ै छी तकरे। अपन देखू। जहने मोन रहत तेहने हरदम रहै छै सबके देख कऽ जड़िते, कखनो ने नीक बात बजै छै। सुनू ये चाची, की भेल? दुखी हैत अहाँके माय जे छथि से अपने तऽ जेहन छथि से छेबे कर, लेकिन दोसरोके नीक नहि देखऽ चाहै छथिन। की बुझलखिन? भेलै? की भेलै जे बात की भेलै? अरे, अहाँ कनियाके जे धिया पुता नहि भेल यऽ, 4 साल बियाहके भऽ गेल यऽ, तऽ ओहिमे हम की करबै से पहिले कहू। आइ हमरा भरि कोराके भगवान पोता देलखिन तऽ हुनका कैला देह जड़े है? यानी अहाँ से लड़ाई कर लेलक ना? लड़ाइ कऽ लेलखिन। हमरा कहै छथिन जे कतहु नीक लड़की अछि तऽ हमरा कहू। बहिनोके कहलियै हन, अहूँके कहै छी, आ हमरा बेटाके बियाह करा दिअ। अहीं कहू, अहाँ बियाहल दानल छियै, जकरा नहि बियाह भेल छै से कोइ बेटी वाला देखी, करतै जे बियाह? घर के लंका आँय? देखी, बेतिया डाह से बड़ा पर करै छै। ई पूरा नहीं घर माने गांव में हल्ला कर देलकै। बाझिन बाझिन के पूरा गांव में हल्ला करे चल रहल है, देखी मैं अहाँ के त्रिलोकी नाथ छथि आइए के छथि कि सब दिन के छथि से की पहिले कहू कहू ना चाची आँय? एक तऽ देखियौ ओकरा बेचारी के दुख देबे लगलै रोज ड्रामा करै छै अखने हम ओतै से निकल के जा रहल छी हमरा समझ में नहि की करब न करब बुझलियै जाउ ओकर मैं बाद के संभाल के राखू देखियो घर में जे करे है से करे है बहरा लोग सब बिना मतलब के जे लड़े है से ई कोई बर्दाश्त करत से छोड़। कहू पहिले हड़प शराप दै है दोसर के देबे दियौ पगला गेलै ओ बुझलियै पागल भऽ गेलै ओकर बात पर नहि चलब जाउ पागल अहाँ अपना भेल। आ भगवान केलक अहाँके भेल पोता ने हाँ भेला बौआ अच्छा बात है, जाउ, बुझलियै जाउ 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 खाय ला लागे खेबै खाना तऽ घरेमे आउ ने खिया दै छी तोहर तऽ मुँहो देखऽमे पाप लगैए हमरा मन नहि हो तोहर मुँह देखती कहै छियौ चलि जो एतऽ से तू जायके नाम नहि लै छै तो कहाँ जब तक जाइए? नहीं जेबे तब तक हमर बेटा बियाह करऽ ला तैयार नहीं होते दोसर बियाह करऽ ला की करू से सोचऽ पड़त आब हमरा अहाँ एके गो बात के घोसैत रहै छी चलू ने खा लू ने पहिले ये तऽ घोसू नहीं तऽ की करू गे सब दिन के बेटी की करू हमरा शक साधा नहीं है कि पोता पोती खेलैती हैं छोरा कतऽ गेलौ उधरे गेल चौक दिस सरदुआ के दिमाग में घुस नहीं रहल छै से आइ ओकरा हम बता दै छियै तोरा कते दिन से कहै छियौ तू चलि जेबही ओ बियाह करला तैयार हो जेतै ओकर मजबूरी भऽ जेतै जे बियाह करही पड़तै जब तोरा धिये पुता नहीं होतौ तू एहि घर में रह के करबे की से कर नहीं बजबे नहीं बजबे कथी अहाँ से बाजू सबसे अहाँ एके गो अच्छा बात के हम घोसैत रहै छी एहि अहाँ धोछिया हम की बेटी के घोसनी? खत्मे कऽ दै छी नहीं रहतै बाँस नहीं बजतै बाँसुरी ये तोरा कहै छियौ ने हम तोरा कहै छियौ ने कहै छियौ ने कि चलि जो कहाँ जेबे तोरा नहि बुझाइ छौ तोरा पास से कहै छियौ कि चलि जो चलि जो तोरा नहि बुझाइ छौ चलो न मार तू जब तक रहबे तब तक हम पोता पोती खेला सकै छी गई गे बुढ़िया गई गे बुढ़िया बाप रे बाप रे मार देलकै बुढ़िया के गे की बिगाड़ लगो तोरा के एकर ठोंठ धऽ लेलकै रे देखी गे एक तऽ पूरा गाँव कि हमर खानदान के चौपट करे पर लागल है कुल वंश हमर ई छीने पर लागल है जब तक ई रहतू तब तक तू बियाह नहीं करबे ओ यानी अगर तू मार देबी तऽ हम दोसर बियाह कऽ लेबौ दोसर बियाह कऽ लेबौ गे ये नहीं तो काकी से लड़ाई कऽ कहले हन उ 1 लाख गाड़ी देते जा रहल है ई घर के माने बाप रे बाप घर के तऽ ड्रामा रख देलकै ओकरा ओकरा तऽ सात पुरखा के मुंह में झाड़ा फिरबै उ बाज के ना देलक जे हम अहाँ के बेटा के तऽ आब दूती से बियाह होत जे हमरा बेटा के हमर बेटा के लौ तऽ एकरा भगबै तकर बाद 5 लाख कतौ से लेबै आ बियाह करबै बेटा के हाँ उ बाज के ना देलक कि दूती से बियाह होत अहाँ के बेटा के पहले एकरा घर से निकाल घर से निकाल जल्दी ई बझनिया से किछु नहीं हुआ वाला छौ अहाँ के चाची कि हम घर से निकल हाँ तो जेबे न की जेबे तो बाप के घर छौ धोची के डालल बाप के घर बझनिया जो कोनो बाँझ होतो उ ओकरे हाथ थाम लिए जो चुप बहुते तू बोल बोल, बोल लेले अब बहुत ड्रामा तो सह लेलियो अब हम हाँ तो की हाँ फैल से तू हेरा घर में ई कहला निकल तो साथ में हमहू निकलबौ चल रहते चल ना गे रे रह तू छोरा। फैल से हाँ बाजे के मुंह देखब बाजे के पानी पियब बाजे के हाथ के खाना खाब अखन नहीं बुझाइ छौ बौआ जँ अवस्था घटतौ आ लोक के देखबही जे हमरे संगे हमरे जै साल में हमर बियाह भेल रहै तै साल में ओकरो भेल रहै ओकरा बेटा बेटी के बियाह दान होतै दुरागमन होतै आ तोरा तोरा एकटा चिराग नहीं रहतौ ओहि घरारी पर देखिए भाम लोटतौ बोंक पोता तो जो बजनिया लऽ के तिरपित रहिए इएह चाहै छै तऽ कोनो बात नहि छै रे हमरा एहि घरमे कहै छै एते उमर कटि गेलै समय कटि गेलै तऽ ना एहि घरमे अहिना सड़के मरि जेबै से मंजूर कहै छै मरला पाछू तऽ डोम राजा आ तू बेटा होके हमरा नहि तारबै तऽ हमरा मतलब नहि छै लेकिन तू जो बजनिया लऽ के तिरपित रहिए जो बोंक हाँ जो ये भगवान के घर में देर है अंधेर न है देखिया ही तू हो चलू ये